छै फूल सभटा उजाड़ पुजाड़ कऽ लऽ कऽ चलि जाइ छै देखियौ तऽ रौ की भेलो मैं कतऽ जाइ छी आबै छै कनि हमरा दोस्त से मिलके अरे तऽ हरदम दोसे से जाइ छी मिलै लए ई सुति उठि कऽ आ तू विदा भऽ गेलही तैयार भऽ कऽ मैं आबै छै ने आब केकरा से जेबै दोस्त से नहि मिले जेबै तऽ ककरा से मिले जेबै हरदम दोसे से जेबै मिलै लए पढ़ाइ लिखाइ पर नहि एको रत्ती ध्यान छौ आँय जीवन अपन बनत ताहि लए नहि हिनका एको रत्ती अथी होइ छनि मैं दिन राति तऽ पढ़बे करै छी आ पढ़ैत पढ़ैत कनि दिमाग अपसेट भऽ जाइ है ताहि दुआरे कनि चलि जाइ छै घुमै टहलै लए ए भरि दिन लोक घुमिते रहै छै कि लोक सब कुछ पर ध्यान दै छै से पहिले कह ने नहि तू एकटा काम करै छी नहि तू कखनो किताब पकड़ै छी की करबै से कह हम पढ़बौ तऽ काम नहि करबो आ काम करबो तऽ पढ़बो हाँ तऽ पढ़ नहि कर काज हाँ काज तू कर आ चाहे जन बन लगा के कर लेकिन हम नहि करबो काज ठीक हौ हाँ तऽ पढ़बे कि ने हाँ। जो पढ़ जो पढ़बे नहि आबै छौ अभी लेट भऽ रहल है, हम दोस्त से मिलके तकर बाद अयबो तऽ पढ़बो ठीक हो जाइ छौ बाय जो एहन बेकहल धिया पुता एको बेर नहि किताब पर ध्यान दै छै नहि कुछो नहि आ खाली हरदम कहै छै माय हम अबै छियौ फल्लाँसँ मिलने तऽ चिल्लाँसँ मिलने दोस्तसँ मिलने की करियै नहि करियै केना कऽ ई एकरा केओ नजर गुजर लगा देलकै हन पढ़ाइ पर पहिले एतेक ध्यान छलै हन लेकिन आब एक रत्ती एकरा ध्यान नहि छै पढ़ै लिखै पर एकरा हमरा देखबऽ सुनबऽ पड़त बुझाइए लोको सब जरैत रहै छै गाँव घरमे जे ककरो बेटाके देखै छै जे कनि नीक बनैवला भेलै तऽ एनाहिते लोक नजर लगाबै छै हम कोनो भक्ताके पता करै छी आ हम एकरा देखा दै छियै जाइ छी हम अपन अङ्गना कतऽ रहि गेलै से नहि चैन सबेरे चलि आबै छै हमर ओने की ताकै छियै हम एने छियै अच्छा एन्नी से एलियै हँ हम तऽ कहलियै कि अहाँ एन्नी से अबै छलियै आइ केना एन्नी से चलि एलियै आइ एहि दुआरे एने से एलियै अबै छलियै ओन्ही से लेकिन दूगो मौगी के देखलियै बैठ कऽ बतियाइ छलै रोड पर अच्छा तऽ अहाँ तऽ तैं बुझिते रूट चेंज कऽ देलियै हँ तऽ अहाँ तऽ बुझिते छियै जखनी हमरा देखते रहए तखनी गुदुर गुदुर खिस्सा करिते रहए पछुआरा लागल दौड़ल अइते ओकर सबके काम की है हँ इतने कुटनी पिसनी में रहै है रहै छै। ओकर चिंता ओकरा तर ओकर चिंता ओकरा तर हाँ। लेकिन ओइसे कुछो नहीं होय वाला है हमर दुनू के प्यार अमर है अमर रहते दुनू आदमी के प्यार सलामत है सलामत रहते सही बात सुनू ने की आइ हमरा अहाँसँ किछु खास बात करैके यऽ हमरा से हँ कोन खास बात करे के हमरा से बैठू कहै छी कहू कहू रुकू हाँ ले सुनू हाँ एक बात कहू कहू ना अहाँके जे ई ओठ यऽ से बड़ी क्यूट लगैए सुन्दर लगैए मन होइत रहै निहारिते रही हरदम है निहारिये के मन करे चाटे के मन नहीं करे है बाप रे बाप ये चाटे हम नहि छी तऽ दोसर थोड़ी चाटैया से तऽ है हैं एगो बात कहू बोलू ने अहाँके जो गोद में सोए छी तऽ बड़ा सुकून मिलैत रहे अच्छा मन करे है कि अहाँके जुल्फो के छाँव में हमेशा एकदम पड़ल रहू दूर जाओ मन करे है कि अहिना अहाँके गोद में सुतल रहू अहाँके जुल्फो के छाँव में ठंडी ठंडी हवा बहैत रहे अच्छा हाँ। तऽ रहू ने आँय? रहू ने पर पगली तेल कम लगायल करू ने फिसल जाइ छी हम। अच्छा हाँ, तेल तेते लगा लै छी आब न लगेबो की आब एकदम से उड़ेबे बाल के सच्ची सुनू ने की हमरा घरे जाइके छै बौआ के छोड़ि कऽ एलियै ने अकेले झुलनी काकी आयल छलखिन बुझलियै हुनकर लग कऽ दऽ देलियै बौआके कहलियै काकीके नेन जैथिन एक रत्ती हम तुरत्ते आबै छियनि बाजारसँ आ चलि एलियै अहाँसँ मिलै दुआरे बुझलियै चलू ठीक है जेबै घरे तऽ जेबै नहि बच्चा छोट छै केकरा मन नहि करे है कि छोड़ि के जैती अहाँ हालाँकि हर हमेशा अहाँ हमरा संगमे रहिती हमरा पासे रहिती अहाँके पास तऽ रहबे करबै बस शादी भऽ जेतै दुनू आदमीके साथे रहबै दुनू आदमी की ठीक ठीक कोई देखलक तऽ नहि ने नहि कोइ देखलकै ठीक है तऽ जाउ की हम तोरा कऽ आबै छी ने फेन काल्हि खुना आयब देखियौ अयबे करब। सुनू ने। हँ। अकेले जेबै, चलू ने आगे तक छोड़ि दै छी। चलू। हँ। चलू ने तऽ। चलू। चल। देखियौ तऽ कते काल से कानै छै। माय बिना को बच्चा रहे ये छियै ने गे। कनिया देखियौ ने लगे बौआ कते काल अहाँके बौआ पापा घुमा दै छी, घुमा दै छी। अच्छा। कते काल लगा देलियै बाजार से ले तऽ कुछ लइयो के नहि एलियै। ये भेटा गेलै, बतिया लगलियै, घुरि कऽ चलि एलियै। बाप रे, देखियौ कते काल। चल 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 चल। तऽ सुनू ने, कनि घुमा दियौ, देखियौ। बाबू हमर कते होइ छै। ठीक छै, हे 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 हे, देखियौ, हे हे। सब दिन जे काकी रखै छथिन ने, वएह लए ई बाबा बाबा मम्मा मम्मा करैत रहै छै, रहबे नहि करै छै हमरो लगे। पसारि दै छियै, धूप छै, नहि तऽ सुखबो नहि करतै। गैसो नहि छै, गैसो सुखि गेल। काकी, गोर लगै बौआ छी। खुश रहू। केना केना एलहुँ? आँ? कहली कि अहिना काज बैसू से ने। फुर्सत तऽ नहि भेटै छै, तऽ कहलियै कि एहिमे जाइ छलियै दोकान, कहली काकी से मिल लै छी। भने चलि एलहुँ, बहुत दिन भऽ गेल छलै भेटो घाट केला। अहाँ तऽ एबो नहि करै छियै हमरा अङ्गना। कहलियै बेटाके बियाह हुआ नहि करबै? अखने करबै ओकर बियाह? ओ अखन तऽ ई की कहै छै ग्रेजुएशनमे गेबे केलै हन। ओ तऽ बुझलियै काकी। देखियौ, पढ़ल लिखयवला आदमी बियाहो दानके बाद पढ़ै लिखै छै, आ नहि पढ़यवलाके अहाँके कतबो दिन ओकरा कहियौ पेन घसऽ लेल, किछु नहि होबऽवला रहै छै की। हँ, ई बात तऽ ठीके कहै छियै। देखू, कहऽके तऽ नहि चाही, लेकिन टोल पड़ोसके गप छै तऽ कहऽ पड़तै। आब अहाँके मतलब छोट बड़ बात हम अहाँ हमरा नहि कहब, हम अहाँके नहि कहबै, तऽ टोल पड़ोसमे कोइ दोसर तऽ नहि अतै? नहि नहि, हँ। कहलियै की मौगी नहि छै? कोन मौगी? अदौरी वाली। हँ। अहाँके बेटा से। आँय? आब की खोल के कहै छी, कहला तऽ कहू, वह कह दै छी। तऽ की कहै छी से अहाँके खोलि कऽ बेटा बाजू पढ़ऽ ने। लिखऽ वाला विद्यार्थी। हँ हँ। उ मौगी एक बच्चा के माय। हँ, से तऽ छै। की सब जानै छी। ओ शनिचरी जे छै? हँ। हँ। अहाँके बेटा ओकरा से लपो चापो की सब किछु यऽ, भर टोला चाँइ चाँइ भऽ गेल यऽ। डरे कोनो अहाँ लग नहि आयल, लेकिन हमर तऽ अहाँ शुभचिंतक छी काकी, छी पड़ोसी छी। कहली कि जाइ छी कहुना कऽ के काकीके कहि दै छी। ओतबे ने, ई मौगी कते ढीठ छै, धिया पुता जे एकटा छी बेटा, तकरा आइ अहाँ अङ्गना धऽ जायत, काल्हि हुनका अङ्गना, टोला मोहल्लामे ककरो अङ्गना धऽ अबै छै धिया पुताके। अहाँके बेटा कोनो पढ़ऽ जाइए छै? एहि मौगी संग ओहि गाछीमे, ओहि झाड़ीमे, उम्हर उम्हर बौआइत रहैए। देखियौ बौआ, कहू। अहाँ जे एहन बात कहै छियै तऽ अहाँ ओकरा देखलियै हन अपना आँखिसँ, से पहिले हमरा कहू। काकी, हम झूठ नहि बजै छी। बिना कहै छी जे बिना आग लगने धुआँ नहि उठै छै। ई बात तऽ सही छै। आँय? की? हँ। तऽ अहाँके बच्चा या तहकीकात करऽमे की जाइए? कोइ जरूरी छै कि अहाँके बेटा पढ़ाइए करऽ जाइए? हँ। हम तऽ भेजै छियै पढ़ाइए लए, लेकिन आब ओ कतऽ की करै है से तऽ ओकरा संगमे हम हरदम नहि रहै भर छियै। टोला चाँइ चाँइ भेल छै, भर टोला सब जनै छै ई काका के बात। नाम ले ले की कि फलामा के बेटा पढ़ै छै लिखै छै, जे बाप रे, बियाहल दानल मौगी के संगे देखै छी, बाल बच्चेदार मौगी के संगे इम्हर उम्हर। मतलब आब की कखनो किछु भऽ सकैए। हमरा तऽ बुझाइए कि आब ओहि मौगिया के लेके कहीं भागि नहि जाय मंगला। भागि जेतै? जब जब एते भऽ गेलै तऽ किछो भऽ सकै छै ने। हँ हँ, बेटा के अंदर पैसल तऽ नहि छियै काकी? हम तऽ नहि पैसल छियै, लेकिन हम पढ़बै लिखबै छियै एकरा। आइ लए देखै छियै एहन सुन्दर हमर घर यऽ। बुझै छी जे ओएह मौगी से हम बियाह करबै आब कक्का बम्बई रहै छथिन, अहाँ एतऽ रहै छियै। कक्का की करै छथिन ओतऽ, अहाँ देखऽ जाइ छियै? देखियौ बौआ, हम नहि देखै छियै, लेकिन विश्वासे पर तैयो दुनिया टिकल छै कि विश्वास नहि? पर दुनिया छै ने, तऽ दूर के लेल विश्वास पर दुनिया छै, जे लग में छै ओकरा आदमी के प्रत्यक्ष में देखऽ पड़ै छै कहियो कहियो। काकी, अहाँके अपन बच्चा यऽ, अहाँ निगरानी करियौ। देखू, हमरा झगड़ा लगाबे के कोनो मकसद नहीं छलै काकी। टोल पड़ोस के काकी छी हमर, अहाँके घर के मैटर छलै, तऽ लेकर काकी के कहि दै छी। काल्हि के अहीं कहिती कि ललिया तोहूँ नहीं हमरा कहले। लेकिन तैयो बौआ, हमरा एहन बात कहै छी, लेकिन हमरा अपना दिल नहि मानै है जे ओ एहन गलत काम करतै, बुझलियै ने? ठीक छै, आबै छै ने तऽ ओकरा हम कहै छियै जे तू एहन काज किया करै छै, तोरा इएह लए हम पढ़बै कहलियै कि लिखबै लए 10 दै गो छियौ। लोग जे अहाँ ओतऽ अबैत कह, ओहिसे नीक छी कि पहिने हम अहाँके जाके कहि दै छी। अपन बच्चाके अपन सब सलेटब। से तऽ हम समटबे करबै, अहिना छोड़ि देबै लिए से जाइ कहू ने। छी। जाइ छी माय कोठी बनबै छी तऽ ओहिमे माछ सान के रखने छी जाइ छी अरे हमहूँ तऽ सीखै बैसू छी। ने एते दिन पर एली हन आ जाइ छी नहि काकी जाइ छी आबि देखियौ लिअ कोनो बात के बुरा नहि मानब काकी छी तऽ कह के देखियौ बौआ बुरा नहि मानबै लेकिन आखिर तऽ ओहो हमर बच्चा छै से पहिले ओहो तऽ हमरा सम्हारे के कि भने अहाँ हमरा कहि देली नहि तऽ आइ उ सुनतै उ सुनतै उ सुनतै तऽ कते बड़का कलंक आ देखियौ तऽ। मौगी कते झीर छै जे बच्चा के अंगने अंगने पोसिया लगेने फिरै छै अहाँ के बेटा संगे रंगरलिया मनेने घूमै छी काकी जुग जमाना कोनो देखने छी हाँ? से तऽ कखन की नहिये भऽ जायत आ सुन ना भर लिअ हम जाइ छी तऽ की भेलो बैठू ना आब न काज छी काकी जाइ छी की भेलो गे आइ रे तू जे तोरा तऽ हम खर्चा करै छियै एहि दुआरे जे हमर बेटा पढ़ैया आ तू हरदम निकल निकल के तू कतऽ जाइ छै उ के देनो मौगी है उ शनिचरी हैं आ तकरा संगे तू जाइ छै चोच में चोच मिलबै ले तू बता भल कि पागल भल कि सनक गेला हन हम बता आँय? भऽ गेलहुँ हन रौ के तोरा कहलको ई बात के के हमरा कहलक अखने आयल छला हमरा ललिया कहै ले उ तो ओनाहिते भक्त मियां सबके झगड़ा लगेने गोरे फुलैया जहिना ने अहाँके बेटा गाछी में मिलैया की कहै छै फलना जग मिलैया उ अथी देखे बाजार गेलो में कहिया हमरा मिलैया। पकड़लक हन आँय तो हमरा आँख से देखली अच्छा कोई आब आँख से देखल के जे ककरो उड़बा उड़बी है तऽ बिना पता और हाथ चुगला चुगली में उ लागल रहै है यहाँ के बात वहाँ वहाँ के बात वहाँ करत रहै है जब तक केकरो चर्चा नहीं करे जब तक चुगली नहीं करे तब तक ओकरा पेटे नहीं भरे पेट के पानी नहीं पचै है तऽ तू जे हमरा से कहै छै तऽ बिना पत नहीं कोनो चीज महकै छै से पहिले कहना एतेटा के घर जे रखने छी आ बाप के जे इज्जत प्रतिष्ठा सोचे डोम घर के दऽ अबी तू ये पागल छी ई सब दिमाग में तू वायरस नहीं रख तोहर बेटा छियो आ तोहर बेटा कहियो नीच काम नहीं कर सके हो जैसे तोरा हानि होतो तोरा इज्जत प्रतिष्ठा के ठेस पहुंचतो तू हमर कसम खोता जे नहीं करै छी हम हमरा एते भारी टेंशन भऽ गेल कपार में तू दिमाग हमार नहीं खराब कर कह दिलो ना एक बेर कह दिलो कि हम नहीं केकरो से कुछ कर छी तो नहीं करै छी दोसर के बात में नहीं आवल कर जेहो खाना खाला जाइ छी तू खानो हमरा गड़गड़ कऽ देला अब रह तू ई घर में हम जाइ छी बा हम नहीं खा दै छियौ तोरा एते कठिन से तोरा पोसलियो पाललियो सबटा केलियो एते बड़का बनेलियो जे बेटा हमर पढ़ल लिखत डॉक्टर इंजीनियर बनत है एते भारी बाप के पाग पागड़ी छौ जे हम कतौ 10 लाख रुपया ल देत कोई तऽ बेटा के साज बाज से बियाह करब आ तू बियाह करे साथ में हम दोसरे अथी करे छै कहै छियो तऽ हमरे पर छूटे छै से कह हमर किछु नहि लेबे जेहन रहबे ने तेहन अपने पेबे माय बाप बाल बच्चा के नीके सिखबै छै खराब नहि सिखबै छै हमहूँ जाइ छी अपना अभी तक नहि एलै हन हमरा डरो होइत रहैए जे कहीं कोइ देख नहि लिए ओनाही तऽ सौँसे गाँव गुल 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 करै छै मौगी मर्दाबा सब केकर इंतजार करै छियै आँय अहाँ के करै छलहुँ अच्छा हमरे इंतजार करै छलियै हँ तऽ आओर केकर करबै हम तऽ कहलियै बुझा कोई दोसर तेसर के देखै छी अच्छा प्यार करै छियै अहाँ सब दोसर तेसर के निहारैत रहबै से तऽ है तब केना केना आबल गेलै अहाँ से हमरा जरूरी बात करैके ये जरूरी हँ एहन कोन जरूरी काम पड़ि गेलै काल्हि खुना तऽ मिलिए के गेल छलियै दुनू आदमी मिल कऽ तऽ गेल छलियै लेकिन हमरा कहैके मतलब ई छै जे कते दिन हम बच्चाके छोड़ि छोड़ि कऽ दोसरा लग अहाँसँ हम छुपि छुपि कऽ मिलैत रहबै से कहू आँय पता यऽ काल्हि अहाँसँ मिलै लए हम एलियै हम एनही रहियै ता झुलनी काकी घरे गेल छलखिन हमरा बौआके दै लए आ बौआ खूब हकरै खूब हकरै एते ने कहलै जे हमरो लग नहि रहलै उ बुझलियै कहै छलखिन कतऽ अहाँ चलि जाइ छियै गेल रहियै बाजार तऽ सामान कहाँ यऽ मानि कऽ चलू कते दिन केकरासँ हम झूठ बजबै आओर एतने नहि सौँसे गाँवमे गुदुर गुदुर भऽ रहल छै जे शनिचरी आओर मंगलाके मने चलै चलि रहल छै दुनूके सेटिंग घेटिंग बुझलियै तऽ सुनू ने आब ई छुप छुप कऽ मिलनाइ जुलनाइ छोड़ू अगर कहीं कोइ देख लेतै तऽ अहाँके तऽ बुझलियै माय बाप यऽ कोइ किछु नहि कहत लेकिन हमरा तऽ दुनिआँमे केओ नहि छै एगो बेटाके धऽ कऽ हम छियै ने सास छै ने ससुर छै ने घरवला छै हमरा एहि दुनिआँमे केओ नहि छै ने सास छै ने ससुर छै ने घरवला छै एहि घरोवला हमरा आइ 5-6 साल भऽ गेलै छोड़ला घुरि कऽ हमरा लग नहि अयलै ओहो बियाह कऽ कऽ अपन दुनिआँ बसा लेलकै लेकिन ई सोलहो श्रृंगार बत्तीसो व्रत सिर्फ हम अहाँके खातिर करै छी आओर ओहि बेटाके देख देख कऽ अरे तऽ करू ना कोई दिक्कत नहीं हम अहाँके थोड़ी मना केने छी कि सोलहो सिंगार नहि करू हम जनै छी कि अहाँ हमरे नामके सिन्दूर अहाँ अपना मांगमे भरै छी हँ सुनू ने की ई झूठा सिन्दूर जे हम अहाँके नामके भरै छियै ओकरा अहाँ हकीकतमे बदलि दिअ आओर हमरासँ बियाह करि लिअ जे हमरा बच्चाके बापके छाया मिल जेतै आओर हमरा पति मिल जेतै देखू बियाह तक जे बात कहै छी से तऽ सही हम बियाह करै लए तैयार छी लेकिन हम बच्चाके हम नहि अपनायब की कहलियै अहाँ बियाह अहाँ कहली ने करै लए हँ तऽ हम बियाह करब लेकिन बच्चाके हम नहि रखब दोसरके जनमलके हम नहि राखि सकै छी अहाँ एते आसानसँ बोलि देलियै लेकिन जब अहाँ जानै छी जे हमरा एहि दुनिआँमे केओ नहि छै तऽ हमरा बच्चाके के भऽ सकै छै हमरा बच्चाके हमरा सिवा कोइ सहारा नहि छै हम केकरा बलबूता पर छोड़ि कऽ केकरा सहारा पर छोड़ि कऽ हम अपना बच्चाके आ हम चलि जेबै अहाँके साथ बताउ तऽ आ ई शादी बियाह हम करै छी हम अपना बच्चाके खुशीके लेल करै छी ताकि हमर बच्चा नमहर हेतै तऽ कोइ ई नहि कहै जे एकरा बाप नहि छै बापके प्यार दुलार मिले सुनू हमरा बेटाके अहाँ अपने लिअ हम हमरा कहै छी माँग ने भरि दिअ अगर बियाह अहाँ करब तऽ हम अहाँसँ करब लेकिन हम बच्चाके हम हरगिज कहियो नहि हम अपना सकै छी एहिके लेल अहाँ अपना बच्चाके मारि दू की कहलियै अहाँ हम बच्चाके मारि दिअ हाँ अगर हमरा से बियाह करे ला चाहे छी तो बच्चा जे रास्ता के कांटा बनल है अनकर जन्मल के अनजनुआ फजनुआ के हम कहियो ने बेटा स्वीकार कर सकै छी तू हमरा बेटा के तू हमरा बेटा के कर देबही तू हमरा बेटा के कर देबही तू हमरा मारबी तोरा नहीं मारबो हमरा खून पी जेबो खून पी जेबो खून हाँ? पी जेबो केकर कहाँ जन्मल तू हमरा कपार पर तू सौंपे ला चाहे छे हाँ प्यार के लिए के मतलब की तोरा से हम बियाह करे ला तैयार छी लेकिन तोर बेटा के कहियो ने अपना सकै छे जिंदगी में नहीं छोड़ कलम कमीना जब तू प्यार कली रहा तो तू कहने रही तै दिन तू वादा केने रही हमरा से जे तोरा बच्चा के बाप बनबो हमे लेकिन आइ तू मुकर गेली आ तू हमरा बेटा के तू कहै छै अनजनुआ जनमल कमीना तोरा हम खून पी जेबो खून पी जेबो हट करा ले तो मार के पटा हम कह देबो तोरा सीधा मार के तू हमरा पटा करबी आइ के बाद ना कथी बैठे छै आइ के बाद हमरा बारे में कहियो सपनों में नहीं सोची आ मिलना जुलना बंद कर कमीना तोरा से ब्याह करे के अच्छा छै कि जे हम अपना बच्चा के लऽ कऽ दुनिया में हम भीख मांगि कऽ खेबै या बनि कऽ के खेबै या कमा कऽ हम अपना बच्चा के परवरिश करबै आइ हमरा बच्चा के एगो बाप छोड़ि देलकै चनमा के तऽ दोसर अनजनुआ कहै छै कोन एहन हम पाप कऽ लेलियै कोन एहन हम झूठा झूठा सपना देखलियै जे आइ हमर इज्जतो चलि गेलै हमरा बच्चाके सुख न मिल पेलै हम एहि दुनियामे केकरा मुँह देखेबै आब लोक हमरा तरह तरह के ताना मारते घरोवला हमरा ठुकरा के चलि गेलै आओर जेकरा पर भरोसा केलियै ओहो हमरा ठुकरा देलकै ऐसे नीक तऽ हम कमा खटा भीख दुख मांगि कऽ नगरमे हम बच्चाके पोसि लितियै बड़ा करि लितियै ओ नीक लेकिन एहन कदम उठेनाइ नहि नीक नहि आब हम जी पेबै नहि मरि पेबै अगर जिन्दगीमे जीबै तऽ लोक हमरा जियऽ नहि देतै एहिसँ अच्छा छै जे हम जाइ छी आत्महत्या करि लेबै हमर बेटो नहि छै भने काकी रखने छै हमरा बेटोके अगर नमहर भऽ कऽ हमर बेटा पुछतै माय हमर बाप के छियै जनमेनहार तऽ छोड़ि कऽ ओकरा चलि गेलै हमरा बारेमे केओ कहतै तखन हमर बेटा हमरासँ सवाल पूछतै तऽ हम कतऽसँ जवाब देबै हे भगवान हमरा बेटाके हम तू ही रक्षा करिया तोरे भरोसे हम अपना बच्चाके छोड़ि कऽ जा रहल छी हम जी कऽ की करबै आब कानै छै कहै छै ये कन्या आब अहाँ अपने लग बच्चा के राखियौ कतऽ ये मे एतऽ सुतल छै हाय ये कन्या आय आय मे छै ये ये मे ई तऽ बकरने छै ये ये मे के मे ई तऽ लगै छै जहर पी लेलकै हन। ये की भेल ये कनिया ये ये मे के देखियौ केना कथी होलै तू के बाबू लै छै मामा पास देखो की करबै ई मे तऽ मरि गेलै जाइ छी ककरो ककरो कहबै हमरो तऽ जे छै से जवानिएमे हमर घरवला मरि गेलै आ बालो बच्चा नहि यऽ हमरा आब जाइ छियै बच्चाके हम ही पोसै लए जे बुढ़ापाके हमरा सहारा इएह हमर बच्चा हेतै देखियौ कोन गति भेलै आ छोड़ि कऽ चलि गेलै चलो बाबू। हम जाइ छियै केकरो केकरो कहै लए, जेकरा उठा कऽ डाँट संस्कार कऽ देतै। बाप रे।